ऑफ करू। चाय वाला के स्थिति देखियौ, ट्रेन में भोर में चाय वाला बेचत तकर अलग आवाज रहै छै, दुपहरिया में बेचत ओकर अलग आवाज, आ राति में जे आयत ओकर अलग आवाज। भोरहरबा में जखन ओ नया नया चाय बना कऽ निकलत तखन ओकर देखियौ पूरा एकदम रहत टटका, ई चाय चाय एक चाय ई चाय। आ ओकरे देखियौ दुपहरिया में चाय ई चाय चाय, आ राति में ओकरा देखियौ हफियाइत रहत, हाय हाय हाय। मार सार के हाय बेचैया कि चाय बेचैया। हाँ, एकटा दोकान पर में गेलियै, ओकरा दोकान पर देखलियै 3 तरहक लिस्ट टांगल, जनरल चाय, स्पेशल चाय, देशभक्ति चाय। एखन देशभक्ति गीत होइ छलै तऽ हमरा फुरा गेल ओतऽ से बैसल बैसल। 3 तरहक चाय। हम दोकानदार के जाकऽ पुछलियै, हौ एहि तीनू चाय के रेट की छै? कहलकै मालिक जनरल चाय 5 रुपैआ, स्पेशल चाय 10 रुपैआ आ देशभक्ति चाय 1 रुपैआ। हम कहलियै बकलेल छह की, देशभक्ति चाय 1 रुपैआ में कहीं लोक देलकै, ऐसे बढ़िया तू जनरल आ स्पेशल के कऽ दहक। कहलकै नहि बुझलियै मालिक, जनरल चाय जे बनबै छियै ओहिमे आधा दूध आधा पानि रहै छै, स्पेशल जे बनबै छियै ओहिमे अगबे दूध रहै छै। हम कहलियै तकरा बाद ई देशभक्ति में ऊँट के दूध रहै छै। कहलकै नहि मालिक, देशभक्ति चाय जे होइ छै ओ भरि दिन जे हमर ग्राहक सब पी पी कऽ कने कने कप में छोड़ि दै छै, ओ जे जमा करै छियै तऽ साँझ तक में 1 गिलास भऽ जाइ छै, आ तकरा बाद साँझ में कोनो पुलिस वाला अबै छै तऽ ओकरा पिया दै छियै, कियाकि ओ पाइ तऽ दै नहि छै, तऽ ओकरा देशभक्ति चाय कहल जाइ छै। चाय चिबा कऽ पियै छथिन। अच्छा, अहाँ की सीधे घोटि जाइ छियै? वाह, है रे मनुख देवा। हाँ, एहने रहे कारी जमाए। अखन देखलियै हमर कीबोर्डिस्ट के, जेहने कीबोर्ड के रंग तेहने भगवान मुँह के रंग देने छथिन। हाँ, अन्हार जे भऽ जाइ छै स्टेज पर तऽ हम हथौड़िया दै छियै जे कीबोर्ड कतऽ छै, बजनहार कतऽ छै। एहने रहै कारी जमाए जे 5 दिन रहलै सासुरमे, 6ठम दिन विदा हुअ लगलै तऽ सास गट्टा धऽ लेलकै, तऽ ओ कहऽ लगलै नहि नहि हमरा जाय दौथ, हमरा एना एना पानि भेलैए, जाइ छी बिरार उखाड़ब, हमरा कदबा भेल अइ, हम एना बिया गाड़ब। सास कहलकै हम ताहि लेल नहि रोकै छियनि। कहलकै तऽ की बात? कहलकै 5 दिन पहिने महींस बियाल छलै, पर्रू मरि गेलै, हिन जे महींसके सोझामे ठाढ़ हेथिन कम से कम महींस अपन बच्चा बुझि कऽ दूध तऽ देतै। जे तऽ कारियो भेनाइ कतौ कतौ कामयाब भऽ जाइ छै सरकार। आ कारी आदमीके हमरा याद अइ, एक आदमी एकटा रहै एहिना कारी धुधुर एकदम से बुझियौ जे करिखा पेन, आ ओ उज्जर अंगा पेंट पहिरने रहै। तो ओकरा हम कहलियै भाई साहब आपको पीछे से दाग लगा हुआ है, कहीं काला लग गया है। तो हमरा घूमि कऽ कहलक नहीं आप ठीक से देख लीजिए, दाग नहीं लगा है, फुल पेंट फट गया है। की भेल? ई सब बहुत मार्मिक गप छै, बुझि गेलियै तऽ बुझि गेलियै, नहि बुझलियै तऽ हम तऽ पहिने कहलहुँ चुटकुला आ व्यंग दू तरहक होइत छै। ओना एखन देशभक्ति गीत होइत छलै तऽ हमरा याद आबि गेल जे एक बेर पाकिस्तान और इंडिया के जे बॉर्डर छै बाघा सीमा, ओहि बाघा बॉर्डर पर मे एकटा मुर्गी देलकै अंडा। ध्यान से सुनबै तऽ मुर्गी देलकै अंडा, तऽ पाकिस्तानी सेना कहै जे ई अंडा हमर, भारतीय सेना कहै हमर, दुनूमे बकझक होइत रहै। एकटा भारतीय मेजर पहुँचलै, इंडियन मेजर, कहलकै किया तू दुनू लड़ै छै? कहलकै देखियौ ने सर, ई अपना बॉर्डर पर मे अंडा देलकै या अपना सीमा मे खसलै या ई कहैया जे हमर यऽ। पाकिस्तानी सेना के कहलकै क्या बात है? कहलकै सर ये हमारे बॉर्डर में गिरा है, ये आपका सेना बोल रहा है हमारा है। ओ मेजर कहलकै ठीक छै, तू दुनू जाके हाथ धोकर आ ढंग से। दुनू जे छै से जाके हाथ धोकर एलै। तकरा बाद मेजर कहलकै भारतीय सेना के, तू पहिने 1 मिनट में पाकिस्तानी सेना के जतेक थप्पड़ मारि सकै छ मार, आ तकरा बाद पाकिस्तानी सेना के कहलकै जे तब तुम मारना। इंडियन सेना जे छै से 1 मिनट में 72 थप्पड़ मारलकै। तकरा बाद पाकिस्तानी सेना सेहो हाथ लुसफुसबै लगलै जे आब हम मारबै। जखने ओ हाथ उठेलकै कि इंडियन सेना गट्टा धलकै, कहलकै रे भाई सुन, एकटा अंडा के लेल मारि पीट केनाइ ठीक बात नहि होइ छै, ल जो हम तोरे दै छी। 72 थप्पड़ तक खींच देलकै। तऽ कहलकै जैसे किसी हाजिब के दिल में उसका कुरान सोया है, जैसे किसी हाजिब के दिल में उसका कुरान सोया है, जैसे किसी पंडित के दिल में उसका पुराण सोया है। ताजीम है, लाजिम है शहीद गुर्बत कौम की कि मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है, मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है। भारत माता की। जे नहीं कहबै, एकटा हमरा देश में ओवैसी छै, ओकर नाम हम ओवैसी नहि रखने छी, भैंसी नाम रखने छी ओकर। हँ, ओ भैंसिए छै हे, मारू सारके संस्कारहीन के। हँ, हम तऽ ओकरा सामनेहियोमे गारि पढ़ै छियै, नहि बुझै छै मैथिलीमे तऽ हम की करियै? तऽ हँ, तऽ ओवैसी कहलकै जे हम वंदे मातरम, हमरा गर्दन पर मे छुरा राखि देबै तैयो नहि बजबै। लेकिन भाय, हम अहाँ तऽ ओवैसी नहि ने छी। हम अहाँ तऽ भारत माता के नून खेने छियै, तऽ ओकर शरीयत देनाइयो नहि छियै। तैं भारत माता के जयकारा जतऽ लागै, अगर बौको छी तैयो प्रयास करू बाजऽ के, जे हँ, अपन देश के बात छै। एक बेर हमरा संग कहियौ सब गोटे मिल कऽ, भारत माता की। हँ, आब भेलै सुटेबल, आब सटीक भेलै। ओना अहाँ सब ततेक नीक सुनि रहल छी जे मोन होइया किछु आओर सुनाबी, लेकिन डांस के लेल हमर विनोद मंच तक आबि चुकल है। एक दूटा डांस देखा दै छियै, तकरा बाद फेर आहा देखियौ। हे, ठीक है। हिंदुस्तान में एखन तक जतेक पकड़ेलखिन या बाबा, सबटा अही अवस्था के पकड़ेलखिन या। छौड़ा सब तऽ झूठे बदनाम छै। कांड तऽ अहाँ सब करै छियै आ बदनाम होइ छै छौड़ा सब, जे नौजवान सब की। देखियौ, ओतऽ से कनि हँ डांस होइ दियौ, हेतै। आउ, चलै छी, किछु सुन्दर सन डांस के आनंद लै छी और तकरा बाद फेर हम छी, अहाँ छी, माइक छै, राति छै, बातचीत जारी रहतै। ता धरि के लेल की रुदल विनोद के सिनेमा अहाँ सब खुरलुच्ची सिनेमा देखने छियै? मैथिली खुरलुच्ची सिनेमा में विनोद साजन भेटता। एकटा हिंदी सिनेमा सेहो हिनकर छनि, राइफलगंज, नसरुद्दीन शाह और के सब छलै, ओमपुरी और के सब छै बुआ, मनोज माथुर, फलना चिल्ला जे भी होय, ओहिमे हमर विनोद सेहो अइ। अरे, एक बेर जोर से थपड़ी बजा दियौ मिथिला के बेटा के लेल। हँ, सब भोजपुरिया कलाकार के नथने रहै छै, पॉकेटे में लऽ कऽ चलै छै सबके, चाहे ओ अक्षरा सिंह होय, चाहे पवन सिंह होय।